नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम यूजीसी नेट परीक्षाक तहत किछु क्वेश्चनके प्रैक्टिस सेट अनलहुँ। एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लेब। ईयर क्वेश्चन 2004 ईस्वीमे पूछल गेल छै, तऽ तकरा जे छै से हम अहाँ सभक बीच अनलहुँ हेँ। अहाँ सब जे छै से एकरा सुनै जाइ जाउ। जगज्योतिमल निबंधक लेखक के छथि? तऽ ज्योतिमल निबंधक लेखक जे छथिन ओ रामदेव झा छथिन। भोरुकबाक लेखक के छथि? तऽ धीरेन्द्र। बाल गोविंद कथाक लेखक के छथि? तऽ ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म छथिन। बालादित्य के लेखक के छथि? तऽ चंद्र नारायण मिश्र। आशा दिशा के रचनाकार के छथि? तऽ ई जे छथिन से चंद्रनाथ मिश्र अमर छथिन। भाफा चाहक जिंदगी के लेखक के छथि? तऽ ई सुधांशु शेखर चौधरी छथिन। पराशरक रचयिता के छथि? तऽ ई महाकाव्य छै, कांचीनाथ झा किरण लिखने छथिन। सन्यासीक रचयिता के छथि? तऽ सन्यासी जे लिखने छथिन ओ उपेंद्र नाथ झा व्यास लिखने छथिन, जे खंडकाव्य छै। अनुसंधान एवं आलोचनाक रचयिता के छथि? तऽ ई दिनेश कुमार झा छथिन। अहाँ सब जे छै से एतेकके प्रैक्टिस करू। 9 या 10 गो छै क्वेश्चन, एकरा सबके प्रैक्टिस करू। पुनः काल्हि हम लऽ कऽ अहाँ सबके समक्ष उपस्थित होयब। तब तक अहाँ